साल भरि पर अबै छै का राखी के त्योहार, बहिन करैत हेतै आई हमर इंतजार, बहिन करैत हेतै आई हमर इंतजार। रेशम के धागा में छै भाई बहिन के प्यार, रेशम के धागा में छै भाई बहिन के प्यार, बहिन करैत हेतै आई हमर इंतजार, बहिन करैत हेतै आई हमर इंतजार। आइ जे रक्षाबंधन के दिन है आ हमर बहिन जे पेड़ा खोजैत होतै जे भाई अखन तक राखी बनाबै लए नहि आयल हन, ताहि दुआरे हम बहिनके गाँव जा रहलियै हन राखी बन्हाबै लए। लेकिन जे है एके गाँवमे दुनू बहिनके विवाह शादी केने छियै का, तऽ दुनू बहिन से आइ राखी बन्हबेबै, किएकि साल भरि पर जे राखीके त्यौहार अबै है आइ, आ नहि जेबै तऽ बहिन सब की कहतै जे भैयाके घमण्डी भऽ गेलै हन, ताहि दुआरे राखी बन्हाबै लए नहि आयल हन कऽ आइ, ताहि दुआरे जाइ छी कऽ बहिन सबके राखी जे है कहबै बान्ह हमरा, हँ, आ सबके जे है जे होइ है भाय तरफ से गिफ्ट से देल जेतै, ताहि दुआरे जाइ छी। बेचारी बहिनो सब इंतजार करैत होतै जे भैया कखनी आयत। रक्षाबंधन के दिन है आ एको गो रुपैआ उपैआ नहि हमरा हाथ में। भात बनबै छियै, कदुआ के सब्जी बनबै छियै, दालि बनबै, पैसा कौड़ी जे रहित हाथ में तऽ पापड़ तिलौरी मंगैती, तरुआ बघरुआ बनैती, आ से एको गो रुपैआ नहि। की करियै, घरवला के काम काज नहि लगै है, कामो काज लगितिकै तऽ पैसा कौड़ी के हाथ में तऽ अपन न तोरा न भुजवा लोक बनैलक। पैसा कौड़ी नहि रहतै की करू, घरवला जे गेलै काम करे ओकर कथी बनबै छियै ये? नहि देखै छियै कथी बनबै छियै से, कदुआ के सब्जी बनबै छियै, भात बनबै छियै, दालि बना लेबै। आ की छै से बना रहल छियै? आ यहाँ के पता नहीं है रक्षाबंधन नहीं है? हमरा केना पता? हमरा हमरा भाई के बहिने नहि छै तऽ ई हमरा बात केना तऽ पता? सहिए कहै छै। आ एक बात कहू, हमर भैयो आई एतै। तब तऽ बढ़िया बात यऽ, आबैया तऽ। तऽ वही से ने देख छै कदुआ के सब्जी बना लै छै, पैसा कर तऽ अपना सबके देखै छै स्थिति की अपना सब गरीब छियै तऽ रंग बिरंग के कतऽ से जुटत से कहू? से तऽ हमर भैया बड़ा नीक आदमी छै, जे दै छै नून रोटी से खा लै छै, हँ, तऽ खुश हो बात जाइ खतम छै। छै। ओहि लए दोसर दै छै लेखा नहि सर शिकायत करे वाला। और सामान नहि लेने छियै? ये अहाँ तऽ भन्ने याद कऽ देली हमरा। पता है यहाँ के आन साल राखी वाला सब अबै छलै गाँव में साइकिल पर लेकर बेचे से तऽ बहुते आबै तऽ छै, खरीद कर राखि लै छलियै। एहिबेर एको गो नहि एलै राखी उखी बेचे किया वाला। नहि लै छै तऽ बेचनाहार सब बुझते। सुनू ने, अहाँ तर चूल्ही तर बैठू आ हम जाइ छी राखी लियाबै ला। ठीक छै, ठीक छै, चल आनि ले। आ दिअ ने पैसा राखी लागी। पैसा? हँ। हे लिअ 50। मिठाइयो ले लेबा? इएह ने जे है से अपन लऽ लेब अपन। ठीक है, दुनू चीज लऽ लेब। आ हे भात हो जेतै ने तऽ सब्जी चढ़ा देबै। ठीक छै, हम ताबे देख लै छियै। देख लिअ। हे भगवान, आइ हमरो बहिन रहिती तऽ राखी बन्हितै हाथमे, हमहूँ तऽ भाइके अभागले छी। तरुआ छनै छी नाग बहिना, तरुआ छनै छी ना, अइथुन हमर बड़का भैया, हम तरुआ छनै छी ना, अइथुन हमर बड़का भैया, हम तरुआ छनै छी ना। गे दाय, गे दाय, साल भर पर रक्षाबंधन आबै छै, ताहि दुआरे केना ने भैया के नीक नुकुत बना बना के देबै आँय। आ मिठाई, मिठाई तऽ सबसे महंगा वाला लेलियै भैया ला कि हमर भैया खैथुन तऽ खुश भऽ जैथुन। आ ओना हूँ बाप रे बा, मोन एते खुश यऽ, एते खुश। साल में एक बार भाई से गिफ्ट लेवे के दिन आबै छै, एहि बेर में भैया के कहबै बढ़िया से बढ़िया गिफ्ट हमरा दिअ। अये राखी लेबै राखी, 10 रुपैआ राखी छै, बाजार से सस्ता। लाल वाला 20 रुपैआ, हरियर वाला 30 रुपैआ। राखी ले जाओ राखी, राखी लेबै ये। हाँ। यो एमरी किया नहि आबै छलै राखी बेचै लए? अंतर जान ने पड़ै छै। ई राखी केना दै छियै? ई 50 रुपैआ के छै। आ ई वाला? ई 100 रुपैआ वाला। आ ई? ई 30 रुपैआ वाला। हैया यहाँ कोन राखी लेबै बोलू ने? 10 रुपया ला लेबै। धूर बहिन, 10 रुपया वाला लेबै तऽ एते परेशान किया करै छै? लिअ पैसा लाबू। लिअ। हमरा आओर जगह जाइके छै कि नहि जाइके छै? राखी लेबै राखी। बाप रे बाप, तना पाइ गेल से नहि छै, मोगिया कखन गेल हम राखी ले से नहि कहै, आ तो हमरा नहाय रहल यऽ आ चूल्ही लग बैसा देलक हन आ तो अथी करैया। बाप रे बाप, इहो भाई के तते गरम भऽ गेलै से नहि कहै। इया तऽ की भेल? केना बोलै छियै यहाँ? देखियौ कते लाल भऽ गेलै। केना लहरै हाथ छै। लगेलियै जे हाथ आ बाप पका लगबै लिअ? छै कि सटि गेलै। सटि गेलै। अभी तक भातो चढ़ले है क, सब्जियो नहीं बनले। हम कहले सब्जी बन गेल होते, भैया हमरा आबिते हेती क, ते के इहे राखी लेलियै। निमन है? बढ़िया ये। 10 रुपया में देके बड़ा निमन है क। चलू, जे लेलियै से बढ़िया ये। जल्दी जल्दी आँच लगाउ ने, जल्दी जल्दी खाना बना। हमर भाई अतै त बाप रे लेट हो जेतै खाना में। आ कहै छै से सवेरे सकाल बना आबै छै खाना। अपने गेलियै कखन से तऽ भाषण करे के लिए कोनो भाषण चैके के नहि। कोन बात है, अहाँ के बुझाइया? गेलियै दोकान पर तऽ दोकान पर नहि रहलै, तऽ बेचे वाला आबै छलै राखी, तऽ ओकरे से लेलियै ये। तऽ कतौ लेट नहि लेलू ने लगल। अपन? हाँ, हम ले मना लेलियै। करै छी? अहाँ तो आब अहाँके बड़ा भीड़ पड़े, हम केना खाना बनबै छियै? आँय? खाना बनबै छी, अहाँके आदत यऽ, हमरा आदत यऽ? हाँ भैया, गोर लगै छियै। खुश रह, खुश रह, खुश रह। कुर्सी दियौ ने भैया के, लाबू। पहुँच यौ। हाँ। बैठो भैया। बुझियौ यौ, आओर सब ठीक छै ने? गोर लागै छी। खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। अल्लाह भैया, पानि ले। लेट भऽ गेल कनि दाय हमरा, बुझलही? भैया, बाबू ठीक है ना? ठीक हौ, मायो ठीक हौ, बाबुओ ठीक हौ का। तऽ कहाँ लेट लगा लेल है भैया? गे, कनि तैयार होइमे कनि लेट लागि गेलै। ओहिके बाद एलियै चौक पर गाड़ी खोजै लए, तऽ टेम्पू जल्दी मिलते नहि छलै का। से तऽ अपना तें दुआरे लेट मे लागि अपना गेलै। चौक पर जल्दी गाड़ी घोड़ा मिलैत नहु न रहै छै। भीड़ छै, रहै छै ने, तुरंत चाहते आबि जेतै से भऽ जेतै। आब रक्षाबंधन के दिन छै। जल्दी कर, जल्दी कर, राखी बनेतै, जल्दी तैयारी कर। चल ना, हम सब कुछ तैयारी कऽ के रखने छियै, दीप उप थारी उरी सब, फूल उल सब ला के सब सजा के रखने छियै। बाहरे में ला ना। हाँ, तऽ चौकी पर चलो ना बैठिया। बुझियौ, बुझियौ, चौकी पर बैसियै। हाँ, बैठा बैठा बैठा। ये हाँ। कहाँ भात देख दियौ। पाहुन। जब देख लै छियै भात। छोड़ू ना भात, तऽ बाद में देखबे ना करब। ना, गील भऽ जेतै तऽ खराबे भऽ जेतै खाइमे। काम काज के कहियौ। की कहूँ साला साहेब, आब तऽ मोन होइया कि अपने कोनो चीज बिजनेस करैके, कर्जा लऽ के। यौ, कर्जा किया लेबै? अहाँके जे पैसा के जरूरत पड़तै, हमरा कहल करब, हम अहाँके देब, मदद करब। तब तऽ आओर बढ़िया बात छै। कर्जा हम लेब से तऽ अहें मदद करबै, तब तऽ आओर बढ़िया भैया बात छै। कथी लेल ह? बुझी एहिमे तोर सनेस हौ। जल्दी ला ना, राखी बान जल्दी। ठीक है। बुझ खड़ा है बिना आब मतलब। देखै छी, जाइ छी कतौ तऽ नहि काम धाम मे मोन लागैया, तें मोन होइया आब अपन बिजनेस कोनो करू। गेदा गे, जल्दी कर ना गे। हाँ भैया, आबि गेलिया। लबा सटकियो दे लग जाके है ना, बुझ। हो भैया, पता है, हम पूरा चीज तैयारी कऽ के रख लेने रहलियै जे हमर भैया जे अबै है तऽ पहिले हमरे से राखी बन्हबै है आ तब जाइ है दीदी के घरे। एहि के चलते बे हे हाय। कनि हमरो लगा दिअ ने कनि। ये अहाँके बहिन रहित ना, तब अहाँके टिक्का लगाबित, राखी बान्हित। बहिन नहि छै तें ने हम कहै छी अहाँके। अरे, तऽ घर वाली नहीं ना घर वाला के राखी बान्हे है। यौ पाहुन, अहूँ जे जुग जीत रहल छी। ई तऽ आँय? भाई बहिन के पावन है। तऽ भाय बहिन पबनी तऽ एहिमे अहाँ की करबै? कहलियै हमरो कनि बान्हि दितै राखी सब तऽ। की कहिए भैया, हम तऽ बड़ा भाग वाला छियै जे हमरा भाई है। जेकरा नहीं है भाई तकरा से पूछो, केतबो गरीब छियै तऽ तू हर साल चलि आबै छौ हमरा घरे राखी बन्हाबे ला। बहिन, केना नहि अबै हम, केना नहि अबै? आँय, साल भरि पर ई राखी जे है बंधन पबनी अबै छै, आ ई भाय बहिन के पबनी छै। आँय, तऽ एहिमे हम केना नहि अयबौ? अल्लाह, मिठाई खाला। हाँ। तहिना हम पैरा तोकैत रहै छियै जहन भैया आबै वाला छै। आ तऽ भैया, हमर गिफ्ट? गिफ्ट की लेबौ? या जे है बाबू देलकौ हनका साड़ी, बुझलही? आ देखिया, सावन है ना, तें दुआरे हरियरका हमरा साड़ी लए कथी आनलियै यौ? ब्लाउज देलकौ हन, है ना? अरे, बाबू के एते सुंदर साड़ी खरीदे आबै छै हौ। आ ई साड़ी चूड़ी हौ का। ये साड़ियो बढ़िया छै। सला साहेब, हमरा लए की आनलियै? यौ, यौ, अहाँ लए देखियौ किया कर लेबै हम? आँय? देख। भाय बहिन के पबनी है तऽ हम बहिन लए ने कुछो लेबै, अहाँ लए किया हमरो लेबै? लए किछु लऽ लीतू ने। ने, ये देखियौ ने कते सुंदर लहठी छै ने ये। बढ़िया ने देलक? हरियर साड़ी पर हरियरका चूड़ी बढ़िया लगै छै सावन में, तें दुआरे बाबू देलकनि खरीद कऽ, है ना? से तऽ ठीके कहै छै, हर अरे। साल बाबू हमरा लागे एगो साड़ी भेजिए टा दै है। किछु पैसो है, राखि ले खाली। पाहुनके कोनो काम काज नहि ने लगै है, तऽ किछु मदद भऽ जेतौ। सीधा पानी सब मंगा ली है। से बात तऽ सहिए कहै छै भैया, बड़ा दिक्कत होइ है पैसा कौड़ी के, राशन पानी कुछो नहि रहै छै घर में। अखने दुख सुख बतियेलनि तोरा घरवाला से, बुझलही की कहै छै? समस्या है, बेचारा छोट खुटी के है, कोई काम काज दऽ नहि रहलै हन। अखने दुख सुख बतियेलहुँ नेमहान से, आँय बेचारा छोट खुटी के तें द्वारा काम काज नहि भेटै है। तऽ तोर दुख हम बुझै छियौ, है ना? धान कटतै ने तऽ जे है 2-3 बोरा धान है तऽ पठवा देबो हम, अब होतै ना? हाँ। अच्छा हम चलै छियौ का। भैया कहले तरुआ बघरुआ तऽ नहि बनल है, जे है नून रोटी बनल है से खा लेना तऽ जे है। अबै छियौ, पहिले लबा सटकी लग जाइ छियै कनि राखी बन्हवा कऽ। हाँ। आ तकर बाद फुसमे हाँ तऽ अइहे तऽ खा के जइह। हाँ हाँ हाँ, रक्षाबंधन पर ओहो देखै छै ना, ओ बेचारी इंतजारी में होतै। पाहुन ठीक छै। अबै छी हम राखी बन्हवा कऽ। कते नीक हमर सार छै, एहन भाई के सबके दै भगवान दया से, हर चीज में हमरा मदद करैया। बुझब सबके भाय राखी बन्हा के चलि गेल होथिन आ हमर भैया अखन तक नहि अयलक हँ, आ हम भोरे से भुखले प्यासे छी आ भैया के इंतजार कर रहल छी, पता नहि कखन अयतै भैया, नहि अयतै। दाय। पता नहि। भैया गोर लगै छी। अरे भैया एते देर कतऽ लगा देलू? बुझी कनि मनि लेट से तऽ होइते रहे ने गे। आँय बुझी एक तऽ टेम्पू लेट लगा देलकै, एक बार तैयारी होय में से लेट लागि गेलै। अच्छा ठीक छै बैठा, बहुत बहाना तोर भऽ गेलो। हाँ बैठ। आल कहलियो कि माय बाबू ठीक है ना? सब ठीक है। और भाभी सब? भाभियो सब ठीक है का। आँ बता बता, भोरे से सब राखी बना बना के सबके भाई चल गेल होते आ तू बेर ताक के अलो। अच्छा चल, कब बिहान भऽ के नहि ने एलियै, रक्षाबंधन के दिन है ना, आँय साँझ तक बना सकै राखी। अच्छा, ठीक जल्दी छै। बा जल्दी बा। बुझा कते बहिन हमरा बजे लगलै, हम सोचि छलियै रास्तामे जे हमर बहिन जार करैत होतै आ हमरा से बजे पड़तै जे कर। राखी के दिन सुदिन आयो भैया मन राखू, राखी के दिन सुदिन आयो भैया मन राखू, बाटे तकैया छोटकी बहिन यौ भैया मन राखू, बाटे तकैया छोटकी बहिन यौ भैया मन राखू। भैया कहलियै आब राखी बांध देलियौ हँ, आब खाना पीना लगा दै छियै। दाय आँय खाना पीना लगा दीने। अरे भैया एते शौक से हम तरुआ भगरुआ सब छानली हँ, आ केना ने खा के जाउ हँ से कह। बैसा बैसा तब बैसा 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 बैसा। हे हे छोड़ ना। भैया मना नहीं करियो, मना नहीं करियो भैया, एते महीना से हम सोचली कि हमर भैया अइतै तऽ रंग बिरंग के तरुआ उरुआ छानि के हम भैया ला रखले छियै। हाँ हाँ अरे तू कहै जिद कऽ देली तऽ चल हटा, तरुए दुओ खा लै छियौ का। बतावा तऽ भैया, लेकिन अरे दाल भात बहिन खाइ के हियाँ अइला हँ तऽ एना केना चलि जेबह? आँय कम से कम तरुआ खा के पानि पी ला। बाप रे बाप, तिलकोरे के तरुआ तरने छा हाँ बहिन रे। भैया तोर मन पसंद के तरुआ छै, तोरा कुमार में कते छानि के दै छलियो, तिलकोर के तरुआ, कदीमा के पत्ता के तरुआ, बैगन के तरुआ, करुआ के तरुआ। हमरा बड़ पसंद तिलकोर के तरुआ। हाँ, ताहि दुआरे खा ला। और सब कह भैया केहन बनल है तरुआ? बढ़िया तरुआ केहन बनल। बनल है? नीक बनल है? हम्म हम्म हम्म। बाप रे बा, एते हम खुशी से भोरे से खुशी से एते छलियो कुछ कैले के नहीं। हम कहली हमर भैया अइथिन, बाप रे भैया के खिलेबे पिलेबे, लेकिन तू खाना खुशी बना केना के- नहीं रहबी? आइ रक्षाबंधन के दिन है तऽ भाई बहन के खुशी के दिन तऽ छेबे करे ना। ई सब छोड़ा, जे हाँ। तोरा हम गिफ्ट कहले छलो से अनलह ना हमरा लेल? के कथी गिफ्ट लेबौ कथी? अरे भैया राखी बनाए नहीं कुछ देबह? राखी बनाए? हाँ। बुझ राखी बनाए जे विध होय है भाई के से देतै। अले अले बहिन जे हमरा जुड़लो हन से ले रख। ओ 100 रुपया ना, हम 100 रुपया नहीं लेबो, हम साड़ी कहले छलियो लेके आबले, तू साड़ी नहीं लेके एलो, हम नहीं लेबो 100 रुपया ल जा। हाँ। हाँ। ए, ये जे रहतै सएह ना देबौ हम, आँय ई चोरी करियै। अले रख। अच्छा 2100 रुपया तोरा पास है ना? हाँ, झूठ गई। नहीं बाजो, कह दै छियो। ज्यादा हमरा हम नहीं पैसा लेबो कहाँ। 100 रुपया, हमरा बढ़िया वाला साड़ी दो, आ नहीं देबा तो अपन पाई अपना पास लगा, हमरा नहीं चाहिए, जा जा हम नहीं जाओ। ले ना जिद किया कहै छै रक्षाबंधन के दिन में। अच्छा 100 रुपया में बहिन के ठगि लेलो ना? आँय हम ओना के फोन करके कहले अखनी नहीं कर, अभी पैसा कौड़ी के दिकदारी है का, सब खेत पथार में खर्चा भ गेलै पाइ कौड़ी। अच्छा हाँ, झूठ बोला ना हमरा से, जते झूठ बोले के। तब दाइ चलै छियौ हम। ठीक छै। खुशी रह। जा। चलै छियै। ठीक। कते कंजूस हमर भैया है, मात्र 100 रुपया देलकै। चलू 100 रुपया दे या 10 रुपया दे, भाई बहिन के प्यार छै, 100 रुपया भी हमरा लेल अमृते छै। आ ये देखलिए कते नीक हमर भैया साड़ी आनि देलकै, कते महंगा साड़ी है ने ये। नहीं, नहीं, साड़ी तो बढ़िया है। आ चूड़ियो बड़ा नीमन ये लगै छै। सब चीज सेट लगा के देने ये। आ हमरो भाई के कहने छले से खूब मदद हम अहाँके करब। से तऽ हमर भैया ओइसे पीछा नहीं हटै से छै। तऽ छै मदद। हाँ, हर साल जोश हमरा देलक। लागी लेके अयबे करै छी साड़ी आ चूड़ी। बहिन, हाँ, की हाल बहिन। समाचार छ? ठीक है। कहलियो कि हाँ। भैया आयल छलो तोरा हियाँ? आयल छलै, आ तू तऽ अयबो नहि करै छी, किया गे आबै छी बहिन, हमरा घर? एगो बात कहियो, अपना दुनू बहिन के एक गांव में शादी जरूर भेल छौ, लेकिन नहीं बुझे छी दर दियाद के बात है, दर दियाद वाला बात है। अगर घूरी घूरी तोरा घर पर एबो तो हमर घर वाला की कहते कि तुम एनी टाइम बहिने के पास रहती हो, आ तू हमरा यहाँ जे घूरी घूरी आबी त पाहुन की कहते कि एनी टाइम बहिने के पास रहे। ऐसन बात ताहि दुआरे जते दूरी बना के रखे ओते प्यार बढ़े है, पता छौ? ऐसन बात नहीं है, तू नहीं आबै छी कि बहिन यहाँ जाब ने तऽ किछो मांगि लेत हमर बहिन, एहि के चलते नहि आबै छी। ऐसन कुछ नहीं गे बहिन। कहलियो कि से खाना पीना की बनैले है? खाना पीना की बनेलियै? आ दै छै पैसा कौड़ी के तऽ हमरा दिक्कत हौ। हाँ। तऽ कदुआ के सब्जी आ भात आ दालि बनेलियै। अरे कोई बात नहीं, कदुआ के सब्जी दाल भात बनैली, बहुत शुद्ध खाना छै और मिष्टान खाना छै, बहुत नीक लागे छै खाय में। कहलियो हाँ। कि भैया आयल छलो? भैया आयल नहि छलै तऽ? आयल छलो तोरा हियाँ? तऽ आयल छलै, राखी बंधवा के गेलै हँ। बुझि गे भैया जे हमरा हियाँ गेल छलो तऽ हम तरुआ भगरुआ छानि के रखले छलियै भैया ला, भैया खेलखुन, राखी बान्हलियै तऽ भैया चलि गेलखुन। हाँ, ओही से कदुआ के सब्जी बनेले, भात भैया हमरा घर पर खेलकै, तोरा घर तरुआ बगरा मिले, भैया खा के चलि आइ गे गेलै। बहिन, भैया गिफ्ट में कथी देलका? देखबै छियौ। आँय? पहिना बुझियो पाहुन यौ। नहीं, गिफ्ट तऽ यौ, बढ़िया दे। अहाँ हमरा बिसरि गेलहुँ। हम कहाँ बिसरि एको बार गेलहुँ? जे अंगना घर में अइतो रह तऽ नहि, बाप रे बाप, आब साली जी से एते कोनो टाइम रहै। मतलबे नहि छै। गई आँय? साली जी नहि लगबी डर, सास लगबी तऽ तोरा से किया मतलब रखो? तऽ देखी भैया लाल छलै हमरा ला साया साड़ी ब्लाउज। तोरे ला? हाँ। और कथी कथी लेलकौ हँ? या तू देखबी तऽ चौक जेबही। अच्छा। देखी कते नीक चूड़ी लायल है हमरा ला भैया। ओ भैया तोरा ला चूड़ी लेलकौ ना? आ एतबे न, 5000 रुपैयो हमरा भैया देलकै है। 5000 रुपैयो देलकौ तोरा? हाँ। बुझक मतलब भाई होके हमरा साथ एते बड़का गद्दारी, हमरा 100 रुपैया आ ई बहिन के साड़ी साया ब्लाउज चूड़ी लहठी आ 5000 रुपैयो देलकै हँ। लेकिन दीदी की भेला? नहीं कुछ बहिन, बैठ अरे ना। बहुत खुशी के बात है। नहीं बहिन, हम जा रहल छियो, जा रहल छियो। ओ त तू की बुझै छु बाबू? आँय, एगो बेटी के 60 में सैत के आ एगो बेटी के 100 रुपैया। हम आबि रहल छियो, आबि रहल छियो बाबू, आबि रहल छी। आइए दीदी कते खुशी में ले केना चलि गेलै एकदम मुँह विधवा के ना? तोरे तोरे नहीं देलकै ने भाईजी, ओकरा सामान दे अपना देलक तऽ ओहि पर दिहे ओकरा जड़े। एहिमे कोन बात है? दीदी के पैसा कौड़ी है तऽ दीदी के नहीं दै है, हमरा नहीं है तऽ भैया मदद कर दे थोड़ा बहुत पैसा। तऽ उएह लए कुरबुरा के चलि गेल। बौआ। हाँ बाबू। दुनू बहिन तो ठीक हौ ना? हाँ, दुनू बहिन ठीक है का। छोटकी के हाल समाचार बताबा, छोटकी ठीक है ना? छोटकिए बेचारी तऽ बेचारी लड़खड़ायल रहै है का। की करबा? लेम्हानो छलै, पूछलियै जे काम काज करै छी कि नहि लेम्हान, तऽ कहलकै कहाँ काम काज लगै है, कतौ जाइ छी काम करे कि लोग छोट जानि कऽ जे हमरा कामे नहि वह भेटै ना है का। वह तो रोना है बउआ, छोट खुटी जान के कोई काम पे नहीं रखे है, अगर कोई कामों पर रखबो करते तो सकबे नहीं करे है। बड़की दाई कते बढ़िया घर बर मिल गेलै, कते खुश रहे है। हमर छोटकिए बेटी गलत लड़का मिल गेलै। की बड़की कहै तऽ छै? बुझ अपना हिसाब से जे बढ़िया घर बर हाँ, ओकर छै हाँ। का, ओकरा कोनो दिक्कत नहि होइत ढोर- होतै। ढोरबा। छोटकिए कनि दिक्कत भऽ रहलै हन। सुन ना। हाँ। जे सामान देलियो छल छोटकी के दिए ला, देलहक ना पैसा सामान सब? हाँ, ओ जे साड़ी चूड़ी सब देलहक। हाँ। जे छोटकी के देलियै। हाँ, हाँ। आ 5000 रुपैआ। आ बड़की दाई के की देलहक? बड़की दाई के मात्र 2100 रुपया रहे बचल। हाँ। वएह पाइ ओकरा दऽ देलियै। ठीक केलहक। अरे ओकरा कथी के कमी ने, हरमा कते बड़ा नौकरी करते है। हमरा कथी के कमी है ना, हमरा कुछ के कमी नहीं है त तू हमरा कुछ नहीं देबो, यहाँ ना भेलै। आ तू केहन भऽ गेला भैया? आँय, दुनिया देखी देखी एमे काने किया लगली तू आँय? काने किया लगली से बता। कानबे किया नहीं? आज से तोरा हमरा रिश्ता खत्म। आइ दिन से हम राखियो ने बांधबे भैया के। समझा का। आइ दिन से हम समझा। राखी ताकि केकरो ने बांधबे। सुन गए? नहीं रहो, हमर छूट गेल, हम जा रहल छियो। सुन ना, इधर बैठ, यहाँ पर बैठ, यहाँ पर बैठ, बैठ तू बैठ। बुझे समझे नहीं अबै हौ आँय? तू सब बुझनुक छ। हाँ, तोरा तऽ धनी मन जे निमनमा कमाबै आ उहे तू कोइ बड़ कमी बहिन नहि छी। है। छोटकी लचरल है तऽ हम नहि देखबै, बौआ नहि देखतै, तू नहि देखबी तऽ के देखतै? अच्छा। बहिन ने, बहिन ने, सुन, अगर बहिन हम ने। लचरा लैते रह तऽ ओकरा तू पूरा करबू, हमरा नहीं पूरा करबू ना? जे तू किहा- अमीर छै तऽ हमरा नहीं देबू तू? जे तू केहन तो सोच भऽ गेलौ, सोच केहन भऽ गेलौ? तें दुआरे बाबू ओकरा लगा कऽ देलकै जे साड़ी पहिरे में दिक्कत होइत निमन माँ के होतै, देखी तऽ चूड़ी नहि होतै, कुछ पैसा दऽ दिहन जे जे अन्न पानि सब खरीद लेतै। हाँ। ताहि दुआरे देलकै। जे तू हमर हम बेटी कुछ छै नहीं जानै छौ। तू जते तऽ ओकरा घर देलू चलल छै। तते हमरा दहो। ई कोन नहीं सा तऽ बात हम आ आज गेलै? से नहिरा नहीं अयबो। आज से हमर बापो मरि गेलै, भाइयो मरि गेलै। तोरे में गलती है, तोरे हम दोषी ठहरेबह। की हमरा दोषी ठहरेबे? एक जगह विवाह दुनू बहिन के कऽ देलहक आ जखने सने लऽ के जाइ छी आ कम बेस भऽ जाइ है तऽ आपस में जे मतभेद भऽ जाइ है, तऽ सोच झगड़ा सोच झाटी के भऽ ऊपर गेल बात रोज। न होइ छै। ओकरा बुझे के चाही बड़की के कि उ लचरल है तऽ ओकरा कनि बाबू मदद करे है। आ बाबू नहि मदद करतै तऽ के मदद करतै? हम नहि मदद करबै, के मदद करतै? हमरा तऽ बुझाइ है छोटकी सब बात कहने होतै तऽ कहीं ओकरो से झगड़ा नहि केने होतै ई बड़की। केन ही होतै? जब यहाँ पर लड़के गेल तऽ ओतौ पर केन होतै? ओकरा छोड़ने होतै? ई छोट छोट बात खातिर लहरा में लड़े ला चलि एलै का। देख लेलियै दर्शक बंधु, गलती ओकरामे नहि, गलती तऽ हमरोमे छै कि एक गाँवमे दुनू बेटीके विवाह कऽ देलियै। अब छोटकी बेटी हमर लचरल है, ओकरा मदद केलियै तऽ बड़की नाराज भऽ गेलै। होतै केना नहि? अगर जब सामान भेजलियै तऽ बराबर हमरा भेजबाके चाही। उएह गलती हम कऽ देलहुँ। से अहाँ सबके कहै छी, अगर अहाँ सबके बेटी बहिन अगर एक गाँवमे रहै है तऽ बराबर सामान दियौ। आ नहि देबै तऽ जेनाते हमर बेटी नाराज होके चलि गेलै, तेनाहिते अहूँके बेटी आओर बहिन नाराज होके चलि जायत। से गलती हम केलहुँ हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।